ई दृश्य सब जनकपुर धाम में एखन रौनक में रहल विजयादशमी के अवसर के अछि। एतय के प्रमुख शक्तिपीठ जनकपुर धाम स्थित माता राजदेवी मंदिर सहितक शक्तिपीठ सब आ चौक चौक में युवा क्लब आ स्थानीय सब निर्माण केने भव्य पंडाल भीतर माता नवदुर्गा भवानी के पूजा आराधना के लेल घटस्थापने से एतय श्रद्धालु आ दर्शनालु सभक भीड़भाड़ लागि रहल अछि। रवि दिन अष्टमी तिथि के अवसर में जनकपुर धाम के माता राजदेवी, माता बौदी आ माता अन्नपूर्णा अमरखाना सहितक विभिन्न शक्तिपीठ सब आ मंदिर सब में लड्डू, नारियल, चमकैत लाल चुनरी, फल फूल सहितक प्रसाद चढ़ाब दर्शनालु सबके लंबा भीड़ भाड़ देखऽ में अबैत अछि। शनि दिन राति में 12:15 से मंदिर प्रवेश में खुला कयल गेला के बाद प्रसाद चढ़ाबऽ वाला भक्तजन सबके लंबा महिला पुरुष के अलगे अलग करीब 1 किलोमीटर धरि के लाइन देखल गेल अछि। लाइन में लागल संपूर्ण भक्तजन लोकनि रवि दिन बेरिया धरि प्रसाद चढ़ेबाक आ मंदिर व्यवस्थापन के जिम्मा पौने श्री महावीर युवा कमेटी के अनुसार माता राजदेवी मंदिर में रवि दिन साँझ में 7:30 बजे से सोमदिन भोर 3 बजे धरि बोका बलि प्रदान कयल जायत। छागर चढ़बैवलाके लागि काल्हि 7:30 से हमर सबके कार्यक्रम चालू भऽ जेतै। अपन अपन छागर आ लड्डू चढ़ाबैवला दुनू कोइ अपन अपन लाइन एक बेर बहुत व्यवस्थित हमसब कैले छी। ओहि लाइनमे आके लागि जायब और अपन अपन प्रसादी और छागरके समयमे आके चढ़ा लेब। माता राजदेवी मंदिर देशे में सर्वाधिक बोकाबली प्रदान होबेवाला मध्य के एकटा मुख्य शक्तिपीठ अछि। बोकाबली प्रदान करबाक लेल भक्तजन लोकनि रवि दिन दुपहरे से लाइन लागऽ लागल अछि। कतेको शक्तिपीठ समेत रवि दिने से बोकाबली प्रदान के काज शुरू कयल गेल अछि। कतेको शक्तिपीठ में अपन अपन विधि विधान अनुसार बोकाबली प्रदान भऽ रहल अछि। माता राजदेवी मंदिर में मात्रे प्रत्येक वर्ष करीब 15,000 के हाराहारी में बोका बलि प्रदान कयल जाइत अछि। एहिसँ आगू शनि दिन सप्तमी तिथि के दिन तीनू तरह के सुरक्षाकर्मी के झांकी आ परेड सहितक तामझाम के साथ फूलपाती संपन्न भेल छल। ओहि अवसर में पुलिस 6 तोप के सलामी समेत अर्पण कयने छल। जानकार सभक अनुसार विजयादशमी परापूर्व काल से परंपरा के रूप में चलैत आयल नारी शक्ति के पूजन के रूप में रहल अछि। एकरा बुझब जरूरी रहल ओ सब बतबै छथि। विजयादशमी के नारी पूजा के रूप में बुझल गेल तऽ देश में नारी के सम्मान अपने होबऽ लगबाक हुनका सबके कहब अछि। शक्तिके रूपमे नारी शक्तिके एकटा पूजनके परम्परा छै। वास्तवमे हमसभ समाज बुझै नहि छियै जे कहै छी देवीके पूजा करै छी, कोनो ठाम कहै छी जे देवताके पूजा करै छी, लेकिन ई नहि बुझै छी जे सम्पूर्ण समाज जे छै से नारीके शुरुएसँ एकटा शक्तिके रूपमे पूजित एलैए, ओकरा सम्मान करैत रहलैए। एहि सम्मानके कायम छै एखनो, तऽ ओकरा हमसभ अपना दोसर रूपमे लऽ रहल छियै। तऽ ई पूजा दुर्गा पूजा जे छै से वास्तवमे नारी शक्तिके पूजा छै। हमरा सबके बीचमे हुनकर महिमाके बात छै जे हुनका माध्यमसँ सुख शान्तिके बात अबै छै। जनकपुर धाम सहित धनुषा जिला मात्र निभ प्रदेश नंबर 2 के 8 जिला के मुख्य शक्तिपीठ सहितक धार्मिक स्थल सब में एखन श्रद्धालु भक्तजन सबके भीड़ भाड़ अछि। शक्तिपीठ आ मंदिर एवं पंडाल सबके दुल्हिन जकाँ श्रृंगारल गेल अछि। ओतऽ जड़ान कयल गेल झिकमिकिया विद्युतीय बत्ती सबसँ गली गली सजल अछि तऽ साँझ में मनमोहक दृश्य देखऽ के लेल दर्शनालु सबके प्रत्येक साँझ में भीड़ भाड़ लगैत अछि। एतऽ के युवा क्लब सब प्रत्येक वर्ष विजयादशमी में तामझाम करबाक काज करैत अछि। युवा सबके ई कदम परंपरा बचेबाक लेल महत्वपूर्ण योगदान रहल रहितो युवा सब एहन धार्मिक आयोजन के साथ साथे सामाजिक आ प्रगतिशील काज सब में समेत अग्रसरता देखाबऽ आवश्यक रहल कतेको के धारणा अछि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम।